देखी की करबै, जे चीज जहिना राखै छियै ने से चीज अहिना रहै छै। आइए भेलै वर्षा, सब चीज अहिना फेकल छै, सब किछु फेकल छै। धान देखी पाबनि छै काल्हि, आइ पाबनि छै, आइ छै नाग पंचमी, बुध दिना छै, बुधवार घड़ी। आइ 8 दिनसँ कहै छियै जे हे धान लारि दह, धानके सुखा लए आबै लए मिल पर कऽ दए अयबै, लेकिन नहि सुनवाह करै छै। ये करिये छै धान। देखी एकरा की करबै हम, हे भगवान। देखो गो मैया सब, गो मैया सब, एखनिये निकललियै हम अङ्गनासँ, ताबे देखी माल जालके पानि देलियै यऽ, कुट्टी लगा देलियै, 2 घंटा ओहि मौगीसँ गप केलियै यऽ, लेकिन धान ये करिये टटा गेल छै। बाप रे बाप, गो मैया गो मैया, गै बाबू गै, केना के एहन छै, एहन कनिया कए कऽ आनलकै छौड़वा राम खेलना गै, एकरा की करबै हम, हैं की करबै? कोना गेल ह कनिया हे? हे लिपस्टिक लगबै वाली, तोरा एको रति मन में विचार नहीं छ, शरम नहीं छ, तोरा बाप के हम कर्जा धारने छियै, नौकरी तोहर बाप हमरा लगा देलक। नौकरी भैया छै, एकरा शरम छै एको रति? कथी ई की सलिया के बैठल छै एखना, हैं की सलिया के एना बैठल छै? हैं ई बुढ़िया हमरा कहिया ने मेकअप करै तोरा बाप के हम नौकरी लछना छियै, ई सब नौरपन हम करबा लगा दो। वही हे हे हे, ई के के करतै? हम बुढ़िया ने हम करबै। दीदी बुढ़िया ने तुम सब झगड़ा करै छै सब दिन, हमरा मारि हाँ, तोरा बाप के नौकर छियै हम। मामू ए बुढ़िया का छोड़बे नहीं हम, तोरा नहि छोड़बो यै, छोड़बे नहीं आई बुढ़िया के, मारि देलक हमरा, मारि देलक गो बाबू। पूजा पाबनि लेल चल छै, मेकअप करै लए बैठ जाइ छी, धारना छौ तोरा बाप के, धारना छौ। ए भाय बाप नौरी लगा दम छौ हमरा, खटुए खरीद मारने जाइ छी। हैं छोड़बे पीछा बुढ़िया के, धकिया धकिया मार एको रति शरम छै? छोड़बे नहीं हम, भागो बाबू सब। या कोन दशा गेल राखि छी, क्या कऽ राखि देलकै सब किछु बाबू सब, कते महग मे सामान कीन कऽ आनै छै, सब किछु के राखि छी, क्या कऽ राखि देलकै। अरे रंडिया ई कोनो करम करै छै, खाली सिनुरे पिठार करै मे न रहै छै गो बाबू, एकोटा राज काज नहि करै छै गो। आ कहलियै तऽ उनटे रखलकै, हमरा कोनो इज्जत बाकी मारै लए छोड़लकै, तरा तैर कऽ हमरा दिअ लगलै चाट, छिटे छिटा मारऽ लगैया। अगरा जवानी दे, अगरा काम देतै, अगरा बज्जर खसि पड़तै कोड़ी। ए कथी ले तू माइटर पढ़ै छी, की भेलौ? ई आब एकरो सुखा रबे के लगबे लगली ये, की भेलै? एमे दहिया पकड़ लेलकै गे, लोक के देखबै छी। नहि ये कहलियै धान लाबै लए, ओहि खातिर सब किछु के चीर देलकै, मारै लए छुटलै, रंग रंग के गारि दिअ लगलै हमरा। तऽ तोरा रंग नहि छै जे तू अपना से लारबही, कनिया बहुरिया के कहै छी तू, दुपहर खिट खिट भए गेलै, ओ एक भरि रति दिन हम आराम अंगने मे रहै करै छै। छियै, भरि दिन रहै छियै, इएह धान लारैत रहू, जे घर मे खोचकल रहै छै तऽ ओ नहि काम करतै? तोरा बाप के नौकर छौ। आ ओकरा बाप हम नौकर छियै? तऽ तू तऽ पूजा करै छी अपना बाल बच्चा के खातिर, पाबनि करै छी। हमरा आब की जे बूढ़ भेलियै, हम अपने धिया पुता, ओकरा धिया पुता नहि कोन जरूरी हमरा एकटा मुँह पुरखी करे के डबल? ओकरा नहि हेतै धिया पुता, राम खेलना नहि छै हमरा बेटा बेटी, ओकरा धिया पुता नहि हेतै, ताहि खातिर करै छी, हम अपने टा खातिर करै छियै पाबनि। ओ राम खेलना के बहु, राम खेलना नहि बुझै छै जे हमरा धिया पुता हैत कि नहि हैत, हम करबै एकदम से। आबै छै तऽ उनटे हमरा कहै छै तोरा रोग ककरा कहबै हो, ककरा जेबै कहै लए? हमरे रोग छै तऽ की करै लए गेल छै हमरा घर मे लाड़ चार करै लए? हमही घर मे की गुंगरेट मारै छौ गे? गुंगरेट मारै छै की भेलै घर मे गुंगरेट मारै छौ? आइ मिलो पर नहि जेबै, बाजार के जाय देबै हम, आइ कोनो चीज नहि हम करबै, आइ छोड़ि देबै। की आइ कौआ कौ कीचड़ मचा के अंगना मे छोड़ि देलकै या? मारि देलक ई बुढ़िया। अरे तो मरि गेलौ घर, तो मरि गेलौ। कथी घर द्वार के ढाई छी? केना के पलस कटर हमर हाय है तू? कथी भेल कह, एना कथी ले करै? कहाँ के गाँव ककरो कोई खमा जन्म लेता ओना तोरा मन किया मातल छौ मागे? की भेलो गे, कह ना गे? हाँ तोहर बहू हमरा राखलको कोनो इज्जत बाकी राखलको रंग बिरंग गारि देलको मारलको घिचिया घिचिया। अगे कुछ कहना अभी मैं तब न कहलको गा। नहीं हमरे बहू के गलती छै, तोहर बहू के पूजा कर। हमर बहू के गलती छै, हमर बुढ़िया बड़ी खराब। तोर के त कहनाइयो हमरा बड़ी दुर्लभ लगै छौ बाबू, बुझली न की कहबो। ए कथी करै छै घर में? या नहीं ये त बैठल चले बुढ़िया हमरा झोटा यता या न यता यता कथी ला बुढ़िया के मारलिए? हां ए केन के मारलको केन के घिसियल ओकरा किछो केलिया? हमरा सामने में नहीं मारी न मार। हां ना हे तू जइया ना मुंह पुर की करे? हमर बहू के मारल को तो भरी नी, तोरा बहू के मारल को भरी नी। ये नहीं बाबू बहू के बात नहीं छै। देखी मैं मैये रहते बहू बहुए रहते एते सामान के राय सोहराय केलको ई बुढ़िया। ए गई तोरा मैं कथी जे मन है बाप रे लिपस्टिक हम केना के आन लगे अब काम नहीं राज का के करत हरदम इहा करत। ठीक देखै छी बाबू ले का तू करा करबी काम करा करबी बाली गए टिकली बाली घर में नहीं तो लगाल ई गावे गावे लोग करना है हरदम इहा करत। हां तो हमर फेंक दे तोरा के माय के जते कहै छौ न जते मानै छौ न बाप छियै my छियै का बात नहीं कहबै। तोरा के उल्टे सिंह पकड़ पकड़ मारखा करै छी। हेरो पहिले के तोरा के घरे घर जे खाइ छी त सबटा के बुझि गेलियो खैब की छोड़ गेलो छियै त मन सन क। ए हमरा कहाँ है जे लोग से झगड़ा? हां तोर के किया हो जते झगड़ा अपने? ए हमरा काज हमरा है छै, हमरा है छै भैया के तू नहीं छिकाय वाला केना कहबै? हकर भी कर काने छलो अंगना में कथी ले काने छलो सब करे हर बात का के सबटा राख दै छी तोर के। हां तोर पाबन के दिन गे घड़ी पाबन के दिन तब या एना तोर के करै छी घर में तो भाभान हम करै छी कि उ करे? एगे बड़ वो अपराध केलको मैं त हमरा कहन है तोरा कामे करे ले कह जो धाने लावे तो तू के काम के कर? हम धान बोल कर लार के घर में गाल चले हुआ बन के नहीं देखबी ही दस लाख वना तू किया नटवै नहीं बनल छी बाबू? हां ई साँझ तू तो आंख देख लिया हम कहते छी त तू कथि कहै छी? हमर सब सामान झूठ कहि दे छौ कथि ले हम लार लिए? हम लार के गेलिए न अखनी तब न गेलिए ओकरा कहैला बोरे से काम नहीं कर छौ मैं त हमरा कहना तो ओ छुलकले काम कर काम न कर छौ ई। हां लड़ाई करबी वही से भाई त लोग नहीं कहतो गा नीक सकै छै। अरे का बेटा का पुतोह तोर के त मन की कहै छौ? आइ पाबै नै छी आ काल्हि की छल सुबह शाम एंटीबायोटिक छै लड़ाई हमरा घर में रे। हैं अपना अपना ककरो बोली ककरो सोहै छ हमरा त साफ नै सोहै छ। ओकर बोली त ककरो नै सेट होइ छौ दिमाग ओकरा ओइ तेल ले दिन से जे काम कहबी त हमरे कहिया देखिए केना के नै करै छै का, लेकिन लड़ा नै कर 10 दिन के पाबनि। ऐ सफाजिल ओकरा कुछ दुनिया में सुझाइ दै छौ। ऐ सफाजिल छोड़ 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 बुझ गेलियो तोरो तोर के बेटा पुतोह के केना राखबी है जुग में जुग के बात छै। माय की करबा आरती उतार देबो दिन आरती उतार दे के उ मनुष्य नै छै नै बुझता। अरे हेरो तोर के लड़ै छै करै छै के? अरे घर करै छौ न काम देखी त तोरा एक थप्पड़ मारै छियो। सुन सुन तोरा एक थप्पड़ मारै छै तू हमरा उनटा के मारै छी कथि ले मारबै? बात तोरा my के मारल को तोहर होबो से कहां बजै छी? ओते बुझ तोरा के जेबी में राखे वाला बात छै कते दिन राख ले my के जे भेलो गोर लगै छौ हमरे तरफ से गलती भेलो माफ कर बाबू। हां एक परानी मार बुढ़िया का एक परानी गलती भेलो गो से कही तब लोग बुझते की एगो जांग पे छोट रहियो आ धड़ा फिर देने रहियो जांग काट के फेंक देली ते से कहां बुझै छौ तोहर बो? जेकरे रहै छै तेकरे न होइ छै गो। हां सब my पुतै एके रंग हम बुढ़वा बुढ़िया दुइ रह ले छोड़ द कते त कहलिए की अले राख ओहिना होइत रहै छै काम जे अड़बै छौ फटाफट कर हम तो दोहरा के तब बुझबी अखनी की। हम त बैठे रहै छै चढ़ आ तो हुआ कते कहलिए तोरा मुंह से कह नहीं लग मुंह नहीं लगा मुंह ओकर खाली छै चलो केना कहि देलौ छै हमरे वाचा लगल जेते पुतोह के दुलारू बना के एक हुराठ में तोरे समाप्त करबो साँझ तक में हम ए ल के डन किछु आँखि देख ले छै ओना से उनटि के हमरे पर गरजै छै हमरे केना ककरा पर गरजब ओकरा जेबै हम मारे लगी तोरे दू थप्पड़ मारुआ कहबो अपन घर के बात अपने राखबी बड़ा बुद्धि यार जना सब प्राणी एकदम से दुनू टा घर में भरि दिना टीवी लगा के हिबै सिलियर लगाउ ने सिलियर तेरी माय का नमस्कार करू सिलियर का बिल तिरही ने गे ओकरा my लगा के नै गार पड़ी सिलियर का बिल तिरही ओकर my मुंह नोचला तो कहियो तोरा से हम कह दै छौ बाबू बिजली बिल पहिने फरिया जा शांति चौक पर पकड़ा गेली तू मजाक नै कछो तोरा ओइ दिना की हमे क्या दे ओइ दिना हम समापत क्या कहियबै तोरा कते प्यार से नाम राखने छै ओकरा बुझना छी से बिजली एकेटा बेटी छै दुलारू छै ओकरा तू गारि पड़ै छी फ्री में टीवी आबै छै कि लाइन पर चलै छै वहां सेकंड मिला तभी तो सब बात हेतै 12 1 बजे राति तक ककरा ठुना चलै छै टीवी रे मुंह से कहै छै तऽ बात नहि बुझै छै गरम नहि हेबो ताबे तोहर के लरम नहि हेबी बाप रे बाप जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल जब से नैना।